आइ जे अहाँसभ गद्य खण्डके पाठ पढ़ब, शीर्षक अछि भरि छीपा भात। अन्तिम आइ जे छै गद्य खण्डके अन्तिम जे छै से अहाँके शीर्षक जे छै से आइ पढ़ाइ हैत, ओकर नाम छियै भरि छीपा भात। एकरा लिखलखिन हेँ विभा रानी। अहाँ देख रहलियै हँ जे अहाँके सिलेबसमे पाठमे जे छै से अन्तिम चैप्टर छै आओर ई नवोदित नवोदित कथाकार, यानि बेसी ई जे छै से कथे लिखलखिन हँ। कथा संग्रह जे छै मे ई बेसी जे छै से लिखलखिन हँ मैथिलीमे। आओर देख रहलियै हँ जे 1959 हिनकर जन्म छनि, अर्थात ई जे छै से नया पीढ़ीके जे छै से कथाकारमे छथिन। एखन ई कोनो अथी नहि भेलखिन हेँ, एखनो जीविते छथिन। तऽ नया पीढ़ीके जे छै से कथाकार छथिन। मधुबनी जिला मुख्यालय, मधुबनी जे जिला छै तहि जिले मुख्यालयमे हिनकर घर छनि मधुबनिए। ओना ई जे छै से नौकरी पेशामे छथिन उप महाप्रबन्धक जे छै, डिप्टी डायरेक्टर ई छथिन Indian oil corporation limited Bombay, ओहिठाम ई डिप्टी डायरेक्टर जे छै से रहथिन। तेल तेल शोधक कारखाना अथी छै ने, ओहिठाम जे छै से ई मुम्बई प्रक्षेत्र जे छै से ओहिमे ई डिप्टी डायरेक्टर जे छै से रहलखिन। लेकिन मैथिलीके प्रति, अपन मातृभाषाके प्रति हिनका जे छै से बहुत प्रेम, जाहि कारण ई जे छै से लिखै छलखिन आओर बहुत जे छै से लिखबो केलखिन हेँ। हिन्दिओमे लिखलखिन हेँ, मैथिलीमे तऽ लिखबे केलखिन हेँ, हिन्दिओमे लिखलखिन हेँ। अहाँ देख रहल छियै जे खोहसँ निकसैत ई कथा संग्रह छियनि हिनकर। ओ कथाके किताब छै, बहुत ओहिमे कथा छै, कथा संग्रह जे खोहसँ निकसैत। रहत साक्षी छठि घाटक लेल, इहो मैथिलिएमे छै। आओर कएटा किताब ई लिखलखिन हेँ। आ जे कन्यादान जे हरिमोहन झा लिखलखिन हेँ ओकरा ई हिन्दीमे अनुवाद केलखिन हेँ। आ राजा पोखरिमे कतेक मछरी, ई जे लिखलखिन हेँ राजा पोखरिमे कतेक मछरी, ई लिखने छथिन अहाँके प्रभास कुमार चौधरी। प्रभास कुमार चौधरी जे लिखलखिन हेँ तकरा जे छै से ई केलखिन हेँ हिन्दीमे अनुवाद। प्रभास कुमार चौधरी ई लिखलखिन हेँ, तकरा ई हिन्दीमे जे छै से अनुवाद केलखिन हेँ। पुरस्कार हिनका जे छनि से डॉक्टर माहेश्वरी सिंह महेश ग्रन्थ सम्मान भेटल छनि, घनश्याम दास सम्मान सेहो जे छै से भेटल छनि। आओर एहि पाठमे जे छै से किछु कठिन शब्द छै जकरा जे छै से लिख देलहुँ हँ शब्दार्थ, यानि छिपा, थारी, भुलकि गेलै, भुलकि गेलै मने रोइआँ जे भटकि जाइ छै जकरा कहै छियै रोमांचित, अनमन माने ओहने, प्रतिवाद यानि विरोध, ओस्ताद, ओस्ताद कहल गेलै हँ उर्दू शब्द छै गुरुके, चिकट, मोइल चिकट नहि कहै छी पहिरने छै तऽ चिकट यानि मोइल से कहल गेलै। तऽ एहिठाम ई जे पाठ छै जे विभा रानी लिखलनि हँ भरि छिपा भात, एकरा अहाँसभ पढ़नहुँ हैब। तऽ ई एहन भारतीय जे पारिवारिक अथी छै, भारतीय परिवारमे एहन परिवारक जे छै से ई चित्रण केलखिन हेँ जे परिवार जे छै से अहाँके मजदूरी कए कऽ जे छै से अपन जीवन यापन करै छै। आ मजदूरी केलाके बादो जे छै से ओकरा घरके यदि संख्या बेसी छै, जनसंख्या बेसी छै, तऽ असगर जे छै से मजदूरी कऽ कऽ ओ अपन बाल बच्चाके जे छै से पालन पोषण करै छै। आ ओकर स्थिति केहन दयनीय होइ छै आ समाजक लोक ओकरा जे छै से कोन दृष्टिकोणसँ देखै छै, तकर जे छै से ई चरित्र चित्रण केलखिन हेँ बड़ा बढ़िआँसँ जे छै ओहन परिवारके जे दयनीय स्थितिमे छै। आब एहिके कथामे एकटा पात्र छथिन जकर नाम जे छै से बतहिया छै। शुरुएसँ चूँकि अहाँ देखैत हेबै जे गरीब परिवार सबमे जे छै से जे शुरूसँ कनि बेसी रहल, बेसी बाजल या बेसी एहि तरहक रहल, तऽ ओकरा जे छै से केओ बतहिया कहलक, केओ मनहूस कहलक, केओ किछु कहलक। तऽ ओकर शुरुएसँ नाम रहि गेल छै बतहिया, ओकरा बतहिया कहै छै। आओर लेखिका जे छथिन यानि विभा रानी, से एहिमे एकटा जे छै से पात्रके निभाबै छथिन। ओ बतहिया जे छनि से विभा रानीके ओहिठाम जाइ छै। विभा रानी चूँकि नौकरी पेशामे छथिन, एगो मध्यवर्गीय परिवारमे छथिन, आओर बतहिया जे छै से एकटा बहुत मजदूरनी छियै, यानि कम आय पेशावला जे छै से परिवारसँ छै। तऽ ओ जाइ छथिन आ ओ जे छै से लेखक लेखिकाके कहै छथिन जे मलिकानि अहाँ कहिया अयली। अर्थात बतहियाके जे छै से एहि बातसँ छै जे मलिकानि जखन जखन आबै छथिन तखन तखन हमरा किछु ने किछु भेटैए। तैँ जे छै से एगो चाटुकारिता शब्दसँ एकटा जे छै से बढ़िआँ मने फुसलाबैवला शब्द जे छै से कहियौ, ओहि शब्दसँ जे छै से बतहिया कहै छै जे मलिकानि अहाँ जे छै से कहिया अयली। तऽ विभा रानी जे छै से ओकरासँ आओर सब गपशप जे छै करै छथिन लेखिका। आओर जे कोनो परिवारक गपशप होइ छै से कुशल मङ्गल से होइ छै, ओ जे छै से विभा रानीके सेवामे जे छै से लागि जाइ छथिन, मने लेखिकाके सेवामे जे छै से लागि जाइ छै। किए तऽ जे छै से ई जखन आबै छथिन तऽ हमरा किछु ने किछु जे छै से सहायता भेटैए। तऽ ओ पूछि दै छै, बतहिया पूछि दै छै लेखिकाके जे अहाँ एगो टका देखने छियै? अहाँ नमरी देखलियै हँ? तऽ ओ चूँकि ओ मजदूरनी छै, निम्न वर्गीयमे छै, वास्तवमे ओ कहियो 100 टाका देखने नहि छै आँखिसँ। जाहि समयके ई अथी छै, आर ओ पूछि दै छै, चूँकि देखिए रहलियै जे बतहिया ओकरा कहल जाइ छै ओहि समाजमे, तऽ ओ हँसै छथिन आ ओकरा मोने मोन एहि बातसँ विचारै छथिन जे जेँ ई निर्धन परिवारके छै, जेँ ई नहि देखने छै, तेँ जे छै से हमरासँ ई प्रश्न करै छै। तऽ ओहिठाम एगो रामपट्टी वाली आबै छथिन, एगो हरिपुर वाली आबै छथिन, यानि ईसभ जे अगल बगलमे हुनकर पड़ोसिन छथिन, ओ ओहि बतहियाके जे छै से एहि दुआरे नाम जे छै से अथी केने छै जे ओ गरीब छै आओर कतहु जे जाइ छै तऽ ओकरा किछु जे छै से माँगैके रहै छै या ककरोसँ मदतिके जरूरी रहै छै, तऽ अगल बगलके लोक जे छै से ओकरा बुझै छै ई चटकारनी यऽ या झूठ बाजैए या अथी यऽ, एहन एहन शब्दसँ जे छै से ओकरा सम्बोधित करै छै। तऽ ओ जे छै से 1 टका माँगबो करै छै जे 1 टका हमरा दिअ, हमरा जे छै से तेल आनैके यऽ। आओर इहो कहै छै जे 1 टका हमरा टाका नहि दिअ, 4-4 आनाके 4 मने 4 गो चौअन्नी दिअ, ताकि ओ ओहीमे 1 टकामे अपन बजट बनबै छै जे 4 आनाके तेल आनब, 4 आनाके फल्लाँ, 4 आनाके चिल्लाँ, ईसब जे छै से आनबै आओर अपन जे छै से हम घरक जे छै से जे समस्या यऽ तकर निदान करब। यानि लेखिकासँ ओ 1 टका अगर लेतै तऽ ओकरा जे छै से पूरा दिमागपर अथी छै जे हमर परिवार जे चलत से 1 टकामे कतेक कतेकमे जे छै कोन कोन चीज आनबै, ओ ओतबी सोचै छै। तैँ कखनो बतहिया गम्भीरो भए जाइ छै, यानि सोचैत सोचैत अपन परिवारके बजटके अथिएमे गम्भीरो भए जाइ छै आ कखनो कखनो जे छै से खूब लेखिका सङ्गे बतिएबो करै छै। यानि ओकर मनोदशा जे छै से एकटा गरीब परिवारके जे छै से केना मेन्टेन करै छै एकटा कमेनहार, तकर जे छै से भावनात्मक जे छै से स्थिति ओहिठाम लेखिका लग जे छै से ओकर बनल रहै छै। तऽ ओ एगो टको दै छथिन, फेर ओ जे छै से ओ अपना अनुसार बजट बनबै छै। दोसर दिन फेर आबै छै, ओ फेर जे छै से बात करै छै, हुनका किछु सेवा कए दै छनि। आओर लेखिकाके जे छै से ओकर बात सुनैके, ओकर बात बुझैके, ओकर मनोदशा यानि भारतीय गरीबके जे मनोदशा छै तकरा बुझैके जे छै से ओकरे द्वारा हुनका जे छनि से सब बात प्राप्त होइ छै जे एहि भारतमे एहनो एहनो जे छै से एखन गरीब छै जकर जे छै से आर्थिक स्थिति एतेक विपन्न छै जे ओ एगो नमरी नहि देखने छै, ओ एगो टाका नहि देखने छै, आर एगो टाका ओकरा देबै तकर एना एहन एहन जे छै से बजट ओ बनेतै। से हुनका जे छै से ओहि बतहियासँ बुझबामे आबै छनि, तैँ ओ ओकरासँ जे छै से आओर गप करै छथिन। तऽ बतहिया फेर सेवा करै छनि, आओर सेवा कयलाके बाद जे छै से ओ हुनकासँ पूछै छथिन जे कए गो धियापुता छै, परिवारक की स्थिति छै। तऽ ओ अपन पतिके बात कहै छथिन जे पति जे अछि जे बूढ़ अछि, जे छै से शराब दारू पियैए, ओ कोनो तरहे जे छै से अपन आबैए, ओकरा जे छै से हम ओकरो मेन्टेन हमहीँ करै छी, आओर छोट छोट जे धियापुता यए तकरो जे छै से हम मेन्टेन करै छी। अर्थात ओ धान वगैरह काटिकऽ, फसल काटिकऽ, मजदूरी कए कऽ जे छै से ओकरा सबके पालै छथिन। एहि कथाके जहन पढ़बै तऽ बड़ा मार्मिक जे छै से ई कथा छै। ओकर बाद ओहिठाम जे छै से हुनकर साउस यानि लेखिकाके जे साउस छनि ओहो जे छै से बतहियाके ओहने दृष्टिकोणसँ देखै छथिन जे ई जे छै से भरि दिन लोकसँ झूठे फूस कए कऽ जे छै से ठकने फिरै छै, ई केओ कहै छै ठकिन छै, एहि तरहक जे छै से ओकरा एहि समाजमे प्रताड़ना होइ छै। लेकिन ओकर गरीबी एहन छै जे ओहि सभ प्रताड़नाके ओ जे छै से की होइ छै से घोँटि नेने छै, पी नेने छै। अर्थात केओ किछु कहै छै तऽ ओकरा एकैटा सुझाइ छै, अपन बाल बच्चाके लालन पालन, आ हम काल्हि की खेबै आओर काल्हि कतऽ कमेबै, ककरा ओहिठाम जेबै। ई एकटा एहने छै जे जखन एकटा कविता जे छै से एलै हँ घसल अठन्नी, ओ इंटरमे जखन जेबै तऽ ओहो कविता जे छै से एहने दयनीय आओर मार्मिक छै। तऽ एहिठाम हुनकर साउसो यानि लेखिकाके साउसो आओर आसो पड़ोसके लोक कहबे कयलहुँ जे ओकरा जे छै से विभिन्न विभिन्न नामसँ जे छै से ई कहै छै। एहन समाजमे अहूँ सब अहाँसब आब तऽ स्थिति बढ़िआँ भऽ गेलै हँ, पहिले बहुत एहन समाजमे लोक छलै जकर स्थिति बहुत दयनीय रहै। तऽ तकर मनोदशा जे लेखिका कहै छथिन तऽ एक दिन ओ जे छै से हुनकासँ फेर ई पूछि दै छनि जे अहाँ भरि छिप्पा भात देखलियै हँ? लेखिकासँ पूछै छनि बतहिया जे मलिकानि अहाँ जे छै से भरल छिप्पा भात देखलियै हँ? आब एहिठाम देखियौ जे कतेक अथी छै जे बतहिया आइ तक जे छै एकर स्पष्ट छै जे ओ अपना जीवनमे कहियो एक छिप्पा भात मने भरल थारी भात जे छै से ओ नहि भोजन कयने छै। यानि घरमे जे ओकरा भोजनो छै से ओहो कमे खाकऽ कहुना जीवन निर्वाह होइ छै। आओर लेखिका जखन कहै छथिन किए तू जे छै से एक छिप्पा भात कहियो खेलही हन नहि, देखलही हन नहि, तऽ ओ कहै छथिन जे हँ एक दिन जरूर देखने छली जे हमर जे छै से पति आओर माने एहिमे कहै छथिन मरदावा, तऽ एहिठाम जे छै से ओहने मने ग्रामीण जे छै से जनजीवनके जे छै से केलखिन हेँ। एकठाम भोज खाइ लए गेलै आओर भोज खाकऽ जे छै से एलै तऽ ओहिमे ओ बहुत बढ़िआँ चाउरके भात छलै से आधा तऽ ओ खेलकै, आधा हमरो लए नेने आयल छलै। से ओहि दिन हम जे छै से से नीक चाउर जे छै से देखलियै, लेकिन धियापुता जे छै से कोनो रहऽ दै छै? ओ ओ जे छै सभटा खा गेलै, देखलियै जरूर। तऽ एहन दयनीय स्थिति हुनकर छलनि। तऽ लेखिका कहलखिन अपना साउसके जे एकरा एक छिपा भात जे छै से देथुन, ताकि ई जे छै से देखतै या खेतै एहिठाम। तऽ साउस जे छै से किछु अनबने कहैत जे ई ओहिना जे छै बात बनबैए, ई ओहिना जे छै से थकिन छी। तऽ एक छिपा भात जे छै से ओ देलकै हेँ। तऽ ओहिठाम बतहिया जे छै से ओ भात देखै छै, आओर देखलाके बाद जे छै से ओ कानऽ लागै छै। एहि दुआरे कानऽ लागै छै जे लेखक लेखिका तऽ देलखिन ओकरा जे छै से खाइ लए, लेकिन ओ जे अपन बाल बच्चाके देखै छै गामपर, तऽ ओकरा ई होइ छै जे हम तऽ जे छै से एकरा खाए लेबै, लेकिन हमर बाल बच्चा की खेतै? तऽ ओ भात जे छै से ओ लऽ लै छै आओर चलि जाइ छै गामपर। कतबो कहै छथिन लेखिका जे एतै तू खाए ले, तऽ ओ खाइ नहि छै, आओर जे छै से ओ भात सभटा जे छै से ओकर धियापुताके थोड़े थोड़े जे छै, चूँकि धियोपुताके संख्या ओकरा घरमे बेसी छै, ओ थोड़े थोड़े धियापुतामे जे छै से बाँटि दै छै आ किछु अपनो खाइ छै। तऽ दोसर दिन जखन जे छै से फेर एलै हँ बतहिया, तऽ तखन हुनकासँ पूछै छै जे तू खेलही भरि छिपा भात, देखलिही? तऽ फेर ओ उएह बात कहै छै जे छै से की करबै जे छै, नहि नहि, ओ हड़बड़ा गेली, छौड़ा छौड़ी सब रहै, देल देलकै गे जे तेँ ने कहने छलियौ जे एहिठाम खा ले। कोना कऽ खा लेतियै दुलहिन? ओ सब उपासे रहि जैतै ने। ओ सब भरि पेट खा लेलक, सएह देख हमरो पेट भरि गेल, मोन तिरपित भऽ गेल। यानी एहि चैप्टरमे कतेक मार्मिक जे छै से चित्रण केलखिन हेँ। अपन बाल बच्चाके लेल एगो माय अपन परिवारके लेल जे छै से केना त्याग करै छै, आओर त्याग कए कऽ एखनो एहि भारतवर्षमे एहन एहन जे छै से गरीब छै, तकर जे छै से चरित्र चित्रण केलखिन हेँ विभा रानी। एहि चैप्टरके बुझलियै? एकरा पढ़बै, ई बहुत नीक जे छै से लिखलखिन हेँ। एहिमे प्रश्न एलै हेँ, भरि छिपा भातके रचयिता के छथिन? विभा रानी। बतहियाक पति बुढ़बा, युवक, किशोर, अधवयसू के छलै? बुढ़बा। आब छै विभा रानीक अहाँके पाठ्य पुस्तकमे कोन कथा सङ्कलित अछि? तऽ पाठ्य पुस्तकमे जे छै से कोन कथा सङ्कलित अछि से पुछलकै हँ। पाठ्य पुस्तकमे की छै? भरि छिपा भात। बतहियाके कएटा सन्तान छलै? तऽ एहि सन्तानक चर्चा जे छै से एहिठाम एलै हँ। ओकरा जे छै से कएटा छलै, ओकरा जे छै से पढ़ि लेब। एहि तरहे एहिमे जे छै से देखै छियै, मने रोटी सोहारी एकर सभटा चर्चा एलै हँ। एकरा सभके जे छै से देख लेबै, पढ़ब। बतहियाके की देखबाक लालसा छलै? भरि छिपा भात। यानि ओकरा ओतबी जे छै से लालसा रहै। सभके तऽ आओर लालसा रहै छै, लेकिन ओकर जीवन जे छलै गरीबीके, जे चीज ओ देखने नहि रहै, तऽ ओकरा भरि छिपा भात। बतहियाके बातपर कोन महिला हँसय लगली? एहिमे हेतै वएह रामपट्टी वाली, हरिपुर वाली, ईसभ छै ने, एकर जे छै से अथी हेतै। बतहियाके बोली केहन छल? मीठ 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 बोली बाजै छलै, आओर कखनो कखनो जे छै से ओ की होइ छलै, विचलितो भए जाइ छलै, बेसियो बाजै छलै। एहि तरहक जे छै से एहिमे छै।